नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। अखन हम अहाँ सबके बीच आबि गेल छी लाइव में। लाइव में जल्दी जल्दी जुड़ू और हमरा सब कलाकार से अहाँ सब हप गप कऽ सकै छी। जे भी अहाँ सब सवाल जवाब पूछबै ओहि सबके लेल तैयार छी जवाब दै के लेल। देख लियौ अखन हमरा साथ झूनालाल छथिन, बमावाली छथिन, लछतरपुर वाली छथिन। नमस्कार दर्शक बंधु, देखियो हम सब लाइव में जुड़ गेल छी, तऽ फटाफट अहाँ सब लाइव में जुड़ जाओ। और फोफी जी कहाँ छथिन? आबू ने इधर, आओ जल्दी आओ। तऽ जल्दी जल्दी अहाँ सब लाइव में जुड़ू। और हम सब लाइव में जुड़ गेल छी, चुनालाल, झूनालाल, फोफी और लछतरपुर वाली। ए सुखारी जी पीछे आओ, पीछे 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 आओ। फोफी आगे आओ, बैसो। तो जल्दी जल्दी कमेंट करू आ जे भी पूछबाक या पूछ सकै छी। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। आई देख लिया अहाँ के चहिता कलाकार चुनालाल, झूनालाल, फोफी, मामावाली सब गोटे के साथ में उपस्थित छी। तो अहाँ सब जल्दी जल्दी लाइव में जुड़ू और अहाँ सबसँ ढेर सारा बात करबाक अइ। हम सब किछु नया जखन भी लाइव अबै छी तऽ किछु नया चीज लऽ कऽ अबै छी और सब गोटे के सँ राय विचार भी करबाक अइ। हम सब नया शुरुआत की ओर छी, अहाँ सब जल्दी जल्दी लाइव में जुड़ू पहले। जी हाँ, आ लाइव में जुड़ के और जे भी सवाल जवाब छै पूछि सकै छी। फोफी जी से चलि आयल छथिन। फोफी जी जी, किया अहाँ पाछा चलि गेलहुँ? कियाकि अहाँ आगे छियै ने, बुझियौ। कियाकि छोट मोट आगे नम्बर पीछे। सामने फेसबुक पर छी लाइव मैथिली कॉमेडी ढोरवाली। सब गोटा के इकट्ठे हम प्रणाम करै छी। जेम्हर जेम्हर अखन हम सब फेसबुक पर आयल छी, फेसबुक पेज पर लाइव सबके जतऽ मन हैत ततऽ जुड़ि सकै छी आ गप सरक्का कऽ सकै छी। हमसब आब एनाहिते अहाँ सबके बीच आबैत रहब। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और देख लिया अहाँ के चहिता कलाकार चुनालाल, झूनालाल, फोफी, मामावाली, नक्षत्रपुर वाली सब गोटे सब छथिन अखन साथ में। और हम सब अखन AM film production, Jio Mithila comedy दुनू चैनल पर यूट्यूब पर में लाइव छी और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा ओहो पर में हम सब लाइव छी। तो फेसबुक पेज पर भी अपने सब देख सकै छी। और आई लाइव अबऽ के हमर सबके बहुत सारा बात छलै हन, तऽ सारा चीजके हमसब सोचैत एलहुँ हन। हमसब तऽ हर दिन कॉमेडी बनेबे करै छी जी। और हमसब कहने रहूँ अहाँके कि बहुत जल्द हमसब फिल्मोके शुरुआत करब। बस अहाँ सबसँ राय विचार लेबाक अइ कि हमसब फिल्म की ओर जाउ, केहन तरहके फिल्म बनाओल जाय, कई तरहके अहाँ सबके फिल्म देखबाक अइ। कियाकि फिल्म तऽ एक बहुत बड़ा चीज होइ छै। और अखन जे हमसब वीडियो बनाबै छी ओहो वीडियो केहन लगैए ओहो बारेमे पुछबाक छल। अखन लगातार वीडियो सब हर दिन रिलीज होइ छै। और अखन जे सोहागिन बनल अभागिन पार्ट 4 अहाँ सबके मांग पर आइ हमसब रिलीज केलहुँ। तऽ सोहागिन बनल अभागिन के पार्ट 4 केहन लागल इहो वीडियो जे सब देखने हैब, जे जे गोटे देखने हैब ओ गोटे सब सब गोटे बताउ। और जे आदमी नहीं देखने छियै ओ आदमी जरूर पार्ट 4 देखब, बहुत बढ़िया छै। पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 और पार्ट 4 भी बनेलहुँ। और हमसब आब चाहै छी जे दोसर कहानी बनाउ, लेकिन अहाँ सब बहुते कमेंट लिखल हैं पार्ट 5। तऽ पार्ट 5 के लेल हम तऽ इएह कहब कि ओहोसँ आओर भी नया नया चीज सब हमसब सोचलहुँ हन कि नया विषय वस्तु पर हमसब काज करी कि जी नया नया वीडियो बना सब के अहाँ कलाकार सबके सब बीच अहाँ दी। सब उदास छियै जेना बुझा रहल छै। सब सुति कऽ उठलहुँ हन आ एकाएक लाइव आबि गेलहुँ हन। कलाकार उदास नहि होइ छै, कलाकार बजै छै, सब गोटे सब बतियाइ छै, अहाँ सब चुप भऽ जी गेलियै हाँ, सब गोटे। सही बात कहै छथिन। जते गोटे लाइव से जुड़लहुँ हन बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के। नमस्कार करै छी। नमस्कार। एनाहिते अहाँ सब जल्दी सन जुड़ू आ जे भी बात करबाके यऽ कऽ सकै छी। बेसी तऽ पार्ट 5 के आबैया डिमांड। सही बात। पार्ट 5 के जे छै से ज्यादा डिमांड आबि रहल हन और हम कहब जे पार्ट 5 जे छै से हमसब बनैतो, लेकिन हमसब चाहै छी जे एगो और कहानी हमरा सबके पास में छै तो ओकरो भी हमसब एनाहिते सीरीज के तरह आगे से आगे मतलब कहानी के जे छै ज्यादा से ज्यादा ओकरो एपिसोड बनाबी। एनाहिते बढ़िया बढ़िया कहानी लऽ कऽ अपने सबके बीच में जे छै से अबैत रहब। जे सब नरेंद्र नया झा नया बहुत बहुत धन्यवाद। दीपक सर हम बात करना चाहते हैं, जरूर जरूर कहियो अपने की कह चाहे छी। आयुष मिश्रा झूना लाल का सॉन्ग, झूना लाल सॉन्ग हेबै बुझियो, झूना लाल के सॉन्ग के बहुत मांग चलि रहल है ने, बुझू हिनकर सॉन्ग फेमस छै ना त्या दुआरे। जी हमर जे सीधे गैरे फाड़ि देतै। अरे सॉन्ग द कहया सॉन्ग लाइव चलि रहल खाय छै। लग नहि कहियो कहियो अहाँके ऊपर में कॉपीराइट लागि जायत सरकार। अहाँ तेहन डायलॉग बाजै छियै जे नहि आगे देखै छियै नहि पीछे देखै छियै, बस बोल दै छै, कतौ बाजि दै छियै अहाँ किछो बुझो। ई तऽ उएह वाला बात भऽ अखन गेलै कोनो सर। भाय भैयारी से मारि चलि रहल छलै। हँ अखन सारू छै बगल में बैसल, तऽ सारू के डायरेक्टे कहि देबै। हँ अयो ई तऽ उएह वाला बात भऽ गेलै, दरभंगा जिला घर छै तऽ कोन बात के डर छै। ओ बुझू कृष्णा के जे हम सोनाक्षी से भी के भाई है। चलू बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। सब आदमी जल्दी जल्दी लाइव जुड़ू और जे भी अपने सबके दिल के बात है जरूर अपने सब करू। हम कहने छलहुँ हन कि हम सब समय समय पर लाइव अबैत रहब। हमरा सबके एहि बीच में किछु नेटवर्क के ज़्यादा इशू भऽ गेल छलै हन, नेटवर्क के बहुत प्रॉब्लम भऽ गेल छलै, लेकिन ठीक भऽ गेलै हन आब। तऽ हमसब चाहबै जे जरूर हफ्तामे एक दिन आयल करू लाइव। झूना लाल जी का सॉन्ग बुझियो गोपाल झा, गोपाल झा हाय एगो बहुत गीत बहुत गाबि दियौ, धन्यवाद। एगो गीत गाबि दियौ कनि एगो आइ कुछ अलग गाबियौ, सब दिन अहाँ एके गो नहि गायल करियौ, हाँ जैसे सही खेलै बात, छलियै। कुछ अलग कुछ गाबियौ। अलग आइ गाबियो कुछ आइ अलग अहाँ। गाबि दियौ। हटके। चांद वाला मुखरा लेके चलो ने बाजार में, चांद वाला मुखरा लेके चलो ने बाजार में। ई कोन गाना एके लाइन में चांद वाला मुखरा लेके चलो ना बाजार में। चूना लाल जी गीत सुनाब। शर्मा जी सचिन हमको काम मिल सकता है क्या सर? जरूर देखियौ, किनको अगर प्रतिभा अछि अहाँके बुझि पड़ैया कि हमरा प्रतिभाके अगर आगे बढ़ायल जाय तऽ हमसब हमेशा अहाँ सबके लेल welcome करऽ लेल छी बैसल, और अहाँ सब आबि सकै छी, जुड़ि सकै छी, कोनो एहन बात नहि छै। कहाँ चले गए? चूना लाल जी एगो गीत मेरी मम्मी भी देख रही है गोपाल झा। सबसँ अहाँके पहिले तऽ मम्मी जी के मम्मी के नमस्ते। प्रणाम करै छियै। फोफी जी मम्मी जी के नमस्ते कहि देलखिन हन। हमहूँ प्रणाम करै छियै। और हमरा सब तो गोटे के तरफ से प्रणाम। मंगला जी कुछ बोलिए ना, कहाँ है मंगला जी? देख लियौ मंगला जी कोन दोगठी में छियै यौ? अखन शूटिंग खत्म भेलै हन, मंगला जी फ्रेश भऽ के एला हन और देखलियै अखन जे छै से आइ मंगला जी के वध भऽ गेलै पार्ट 4 पार्ट 4 में। आ 5 में की होइ छै? और जे अपने सब देखलियै कहानी से देखियौ बहुत गोटे कहैत रहै छथिन जे कई तरह के कहानी, अहाँ सबके बता दी कि कहीं ना कहीं अपना समाज में एहि तरह के घटना घटै छै और उएह से जुड़ल कहानी रहै छै। हमसब जे बनाबै जे छी तऽ ओ अपने समाजेसँ कहीं ना कहीं ओ कहानी रहै छै और हमसब चाहै छी कि ओहि तरहके बात नहि हेबाक चाही। फिल्म सीरियल कॉमेडी ई सब की छै, एक आईना के तरह छै जी। जे चीज छै वएह चीज एहिमे देखाई दै छै। बामा वाली नहीं बोल रही है। बामा वाली बेचारी जे छै से ठंडी बेचारी ठंडी से ग्रसित छथिन। सर्दी से जा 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 लियो अब अहाँ सबके ताव पर में हटा देलखिन। हे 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 की चाहे छी बामा वाली डांस क के देखाबे। एगो ब्लॉग चुनालाल ब्लॉग पर में I upload भेल हैत एक वीडियो जेमे रात के सबटा डांस है। फोफी जी के अगर डांस देखबाक है, नक्षत्रपुर वाली के, बामा वाली के, चुनालाल के, जेकर जेकर डांस देखबाक ये तो फोफी जी के भाई के शादी के रिकॉर्डिंग डांस वाला एक वीडियो जे छै ओइ में चुनालाल ब्लॉग पर जी हां हां ओइ में जे छै तो ओइ में उ जरूर अहाँ सब चुनालाल ब्लॉग पर आज आई दिन में वीडियो रिलीज भेल हन। ओइ पार्टी वाला वीडियो जरूर देखो, ओइ में डांस खूब मिल देखो के मिलल, खूब एकदम ठुमका लगेलखिन हन सब गोटे एकदम हिला देलियै यौ जाके। उदास छलै बहु भोज आ हम सब गेलियै तऽ पूरा रौनक भऽ गेलै ओतऽ। हां तऽ चुनालाल जी अहाँ एगो गीत सुना दियौ कनि। हां फोफी जी का शादी हो दियो दियो अपन सुर से। हां अभी तो कवि सरकार देखी शादीशुदा छी हम। नहीं अहाँ के पिछला भी लाइव में अहाँ छी तऽ तकरीबन तकरीबन बहुते सारा अहाँ के जे छै से अथी आयल छलै हन कि जे ओइ में फोफी जी के शादी भ गेल छन कि हिनकर सिंदूर लागल छन। तो बहुते दर्शक सब में मंगला के आत्मा है क्या बुझियो बात भ गेलै त वीडियो में ना बात भ गेलै यो वो मंगला के आत्मा के रील में ना बात भ गेलै, रियल में थोड़ी हमर बात भ गेलै। हिनकर हिनकर कहनाम छै कि मंगला जी के जे छै से मतलब आइ त बात भ गेलै त फेर आत्मा छै। सही बात। पूर्णिमा के चांद देखलौं नैना के कोरी सा, पूर्णिमा के चांद देखलौं नैना का कोरी सा, बांध लिया ये सजनी प्रीतिया के डोर सा, बांध लिया ये सजनी प्रीतिया के डोर सा। वाह बहुत सुंदर, कते कते सुंदर एकदम नया कंपोजिंग रहे यो। एगो फोफी जी गाना सुनेथिन। अखन फोफी जी के इंस्टाग्राम पर एगो गीत वायरल भेल हन। ओ गाना जे छै से कोन छलै गाना फोफी जी कनि सुना देबै। का देखेला का देखेला। हां की भ गेलै त कनि गाबि दियौ। दियो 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 कोनो बात नै, अखन वायरल गीत है। हां अरे ना बड़ा छै एकदम वायरल, कनि गाबि दियौ। वाह गइयो ना गइयो ना, शरमाइ छै किया? दियो दियो अपन दियो कनि गाबि दियो कनि गइयो गइयो गाबि दियो गाबि दियो ने। सब दर्शक बंधु मुंह बैले छथिन। जखने फोफी जी लाइव अबै छथिन तऽ देखै छियै शरमाए लगै छथिन, और जखन भी वीडियो में अबै छथिन तऽ टेंगारी लऽ कऽ कहै छथिन हम तोरा काटि कऽ तोरा पाप सँ मुक्त करबो। नहीं हमरा नहीं कटिहे, नहीं तोरा पाप सँ मुक्त करबो। से मारलक गर्दन से खून भवाक से आयल। खत्म करू ने यो कट भऽ गेलै। ओतऽ फुर्ती आबि जाइ छै। आ जखने लाइव अबै छै तऽ ई कहलखिन यो एते एते लोक के देखै छी तऽ हम शर्मा जाइ छी यो। एहन कोनो बात नहि छै। नहि तऽ अहाँ गाबि दियौ ने एगो गीत जे छै। मंगला कुछ बोलिए ना, आप तो बोलबे नहीं कर रहे। बोल तो रहे हैं। जते दर्शक बंधु लाइव देख रहल छी सब गोटा के नमस्कार प्रणाम करै छी। सब गोटा जल्दी जल्दी लाइव में जुड़ जाओ, जे नहि जुड़ल छी जल्दी जल्दी जुड़ जाओ। साथ ही चैनल के ने सब्सक्राइब केने छी तऽ चैनल के सब गोटा सब्सक्राइब कर लिया। जते फाइन फॉलो छी सब गोटा के प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। देखियो दिल पर दिल भेज रहल छै। हां ई सब बुझबे ने करी। दिल ना लगई हा ओ हो हो फेरो जानियई हा, दिल ना लगई हा फेरो जानियई हा, अब जा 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 जान भुला जई हा, अब जा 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 जान भुला जई हा, हमरा प्यार के बदला में बोल का दिल बारू हो, तू जब दिल बारू हो ता दगा दिल बारू हो, तू जब दिल बारू हो ता दगा दिल बारू हो। याद मत करी हा हमके बिसरई हां अब जा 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 जान भुला जई हां। अब बस करो अब जा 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 जान भुला जई हां। सब गोटे कान लगलखिन आ किए कराबै आब छी। हौसा वाला गीत दऽ दियौ। हां आब हौसा वाला दियौ। अहाँ दू गो गीत गाबि दियौ। हाँ जे हम तो बस इएह कहबै बाहर आबि जाए। हाँ हर दिल देबै कोनो एक के, अच्छा उहो कोनो नेक के, मंदिर के प्रसाद छै थोड़े जे बांट दियै हर एक। दिया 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 प्रसाद हमरा दऽ के हटाइए, हम क्लियर भऽ जाउ। अरे कथी प्रसादी छै, सबके हथेली में बांट दो, अपना अपनी के हाथ थापि देलक। सही बात। आ वो दोसर गीत कोन रहे एगो और भोजपुरी जे अहाँ का देखेला ऐसे हंस के, हाय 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 जान ले का कोरा में कस के। पूनम देवी जी, दीपक जी मेरी मम्मी आपकी बहुत बड़ी फैन है, please reply me sir. Poonam ji सबसे पहले अहाँ के मम्मी के प्रणाम नमस्कार। जी हाँ, बहुत बहुत धन्यवाद हुनकर जे वो हमर सबके वीडियो देखै छथिन, और अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे अपना परिवार में अपन वीडियो चलबै छी। तो बस एनाहिते देखैत रहू अहाँ सब, और आशीर्वाद कलाकार सब पर बनेने रहियो जे आगे से आगे ई सब बढ़थिन। बहुत गोटे लिखै छै ढोरबा जी कहाँ छथिन, ढोरबा जी कहाँ छथिन, बहुत गोटे लिखलखिन हन। अखन हमरा सबके टीम में अखन जते गोटा छथिन अपने सबके बीच में छथिन। ढोरबा जी अखन छुट्टी में छथिन, ओ एथिन तो उहो लाइव में जुड़ि जेथिन और उहो हुनको वीडियो आबऽ लगतै। अखन किछु काज में ओ अपन घर पर छथिन, ओझरायल छथिन घर पर। हाँ, और वो एता तो उहो लाइव में अपने सबके बीच में रहता। चुनालाल भोज खा के आ गए क्या? जी हाँ, भोजने खेलखिन। बाप रे पूछू नहीं कि कते रसगुल्ला खेलखिन। हम तो गिनो नहीं सब रसगुल्ला कते खेलखिन। भोज केना नहीं खेबै, ओते जे कुदलियै तो कुद के पहले बचल खुचल खाना पेट में के पचा के हुनकर बाद तकर बाद खाना खेलिए, खाना खेलखिन। अब बुझियो खा के गेल चलिए, उ पचते त कत हम फेर खेबै ना, भूख लगते त। शान आलम, मेरी मेरा बर्थडे है, मेरा नाम ले लो मंगला भाई बिग फैन। दिलशान आलम छै। हाँ चलिए उनका बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छियै Dilshan Alam ji. Happy birthday to you पूरे टीम के तरफ से एकदम happy birthday to you, happy birthday to you Dilshad Alam ji, Dilshan Alam ji. Dilshan जन्मदिन अहाँ के मुबारक मुबारक हो, हैप्पी बर्थडे और खूब विश करूँ घर पर मैं अहाँ से। मैं पार्ट 4 का बोल रहा था, पार्ट 4 तो हमर सबके आइ रिलीज भेल हन जी। जे नहीं देखने छी एम फिल्म प्रोडक्शन पर जाकर अहाँ सब देख सकै छी पार्ट 4, सोहागिन बनल अभागिन, सोहागिन बनल अभागिन पार्ट 4। और बहुत ही धासुर वीडियो छै एम फिल्म प्रोडक्शन पर रिलीज भेले हन की देखबै तो मन गदगद हो जायत, मन गदगद हो जेतै अहाँ के। अब पता नहीं अहाँ सबके केहन लागत, केहन लागत नहीं लागत अहाँ सबके कमेंट के माध्यम से अपना भरि तऽ हम सब बहुत मेहनत कऽ के बनेलहुँ हन, और हमेशा कोशिश रहे कि नीक से नीक वीडियो बना के अहाँ सबके बीच लाओ, ताकि कभी कोई कमी नहीं रहे वीडियो सब में, ताकि अहाँ सब वीडियो देख के मनोरंजन लेते रहू। तो छोड़ा अब कौन सा सीरीज स्टार्ट शुरू करोगे, अब कौन सा सीरीज स्टार्ट शुरू करोगे जी? बहुत बढ़िया कहानी लऽ कऽ काल्हि से हम सब फेर से शुरुआत करब, फेर अहाँ सब लगातार देखैत रहब और बहुत ही मस्त कहानी एतै। इहो बेर जेनाहिते सोहागिन बनल अभागिन एलै हन तेनाहिते और बढ़िया एतै, नया लोकेशन नया चीज लऽ कऽ हमसब आयब और हमरा विश्वास है कि अहाँ सबके नीक लागत। अखने अगर कहानी कहि देब तऽ अहाँ सबके फेर वीडियो देखऽ में मजा किरकिरा जायत, ताहि दुआरे जब ओ बनि कऽ एतै और इंतजार करू, कियाकि इंतजार के अथी फल मीठा होइ छै, सब्र के फल मीठा होइ छै। आइए आपका इंतजार है। चंदन नवाब भाई कॉमेडी आपका बहुत अच्छा लगता है, वीडियो देखते हैं यूट्यूब पर। चलो बहुत बहुत धन्यवाद। एनाहिते अहाँ सब देखू, जते गोटे लाइव में जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, प्रणाम पूरा टीम के तरफ से। अपने सब कीमती समय दऽ रहल छी, हमर सबके फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चुनालाल कॉमेडी के भी अपने सब फॉलो कऽ लिअ। ए एम फिल्म प्रोडक्शन के अलावा हमर सबके और भी अन्य चैनल अइ, जेनाकि Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, Dhorba express, Chunalal blog, ई सब चैनल के और मैथिली ड्रामा कंपनी, ई सब चैनल के अपने सब जे छै से सब्सक्राइब कऽ लेब। और एहि पर हर रोज नया वीडियो रिलीज होइ छै, बढ़िया बढ़िया वीडियो अबै छै। फेसबुक पेज कनि नक्षत्रपुर वाली एगो अहाँ सुना दियौ गीत। नक्षत्रपुर वाली के बहुत सुंदर सुंदर गबै छथिन, बहुत सुंदर कलाकार छथिन। हमेशा फोफी जी के सहेली में, दियो दियो दियो, फोफी जी के भाभी में नजर अबै छै। बामा वाली के सेहो गीत सुनब, ई तऽ एकदम फेमस छथिन बामा वाली, हुनकर तऽ गीत पर अहाँ सब डांस करऽ लगबै। और हिनकर गीत अखन वायरल भेलै हन, दिल देबै कोनो एक के, ओहो कोनो नेक के अखन ई ताकि रहल छथिन। नेक हम सुना दै छियै गीत। हम पागल मैडम तोहर बाबा देहलन टिकवा से हो रे हम तेज बैठे हो रे हम तेज बालमुआ कैसे तेज बरे छोटी ननदी हमार जिया डोले रे छोटी ननदी हमार जिया डोले रे छोटी ननदी बालमुआ कैसे बालमुआ कैसे तेज बरे छोटी ननदी बालमुआ कैसे तेज। वाह, बहुत बढ़िया, चलो बहुत नीक, बहुत नीक। एगो बामा वाली सुना दियो अहाँ, कनि दू लाइन सुना दियो गीत। हां दियो दियो, कनि बामापुर वाली एगो सुना दियो ना। बामा वाली, बामापुर वाली के डायलॉग कोन रहै छै? सबके खा जेबो, सबके चिबा जेबो, रन बनेबो, सबके काली भैया के भेज दे। जुनालाल जी अहाँ एगो डायलॉग दऽ दियो। झुमका झुलनिया दिया, हां गीत आबि गेल। झुमका झुलनिया दिया दिया कर धनिया ओइ नगनिया के ना, ओइ नगनिया के ना, दिलबा दिया नाय राजा सावतिनिया के ना, दिलबा दिया नाय राजा सावतिनिया के ना। हर्ष सिंह लिखलखिन मैं मुंबई से आपका, अहाँ के कहलखिन हम जब मामा वाली अहाँ के मुंबई से देखै छी और भोजपुरी से लाख गुना अच्छा है आपका वीडियो, अहाँ तऽ कहलखिन हन। की कहऽ चाहबै उनका? बहुत बहुत धन्यवाद, एनाही हमर वीडियो देखू। हर्ष सिंह, मतलब हमर पूरा टीम, हर्ष सिंह, हर्ष सिंह, हर्ष सिंह के बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ बम्बई से हमर वीडियो देख रहल छी। तऽ आगे से आगे अहाँ सब वीडियो शेयर करू कि और भी आगे हमर सबके वीडियो जाए और सब टीम आदमी, हम सब टीम के लोग बढ़िया से वीडियो बनाओ। झूना लाल जी किछु नहि बाजल ताहि दुआरे हिनकर हंसिए पर देखियौ, हम हिनका से एहि दुआरे अहाँ सब बेर बेर लिखै छी, हिनका से किछु बजबाबै नहि छियै। आ हिनका अगर किछु अहाँ कहबै तमसा के बुझबे करै छै की कहि दै छै, झूठे कॉपीराइट लागि कऽ ओहो ब्लॉक कऽ देत चैनल के, अथी के ई की कहै छै लाइव वीडियो के ओहो यूट्यूब ब्लॉक कऽ देत। बियाबा दूबर होइला हो सौतनिया के चक्कर में, पियवा दूबर भइला ओ सैया दूबर भइला। कथी ले बेचारा के मोछ के लेप देलियै। काजू खियाबनी, दूध पियाबनी और खियाबनी नेबा, अरे खियाबनी नेबा, नेबा मेवा के नेबा। दबंग जी लिख रहा, हम सूरत से वीडियो देख रहे थे, देख लियो झूनालाल जी अहाँ के लोग सूरत से, मुंबई से, हर जगह से लोग देखे छथिन। सब सब्सक्राइबर सबके, सब दर्शक बंधु के की कह चाहबे अपने? सब दर्शक बंधु के यार ना हंसियो ना, जोर से अहाँ आगू मेन, अहाँ श्रेष्ठ, अहाँ श्रेष्ठ भेलियै, अहाँ सबसँ मेन भेलियै। की दर्शक बंधु के इएह कहबे चाहबै, जते हम सब बढ़िया से बढ़िया बनबै ला प्रयास करै छियै और जते हमरा सबके वीडियो बनैया, वीडियो कमेंट में जते औतै तते जे फरमाइश करतै तै पर हम सब लागल रहै छी। साँझ के बाद सूर्यास्त और झूनालाल मस्त भऽ जाइ छथिन। हिनकर डायलॉग एक एगो चलै छै जे हम सब नहि अखन बता सकै छी। हम सब रोकथाम लगेने रही तऽ कखन बांस लऽ कऽ केकर कपार खोचाले बांस लऽ कऽ दौड़े। हँ हे सालो नहीं लगलो भुला गेल गे सताबती सनम, हे सालो नहीं लगलो भुला गेल गे सता भतरी सनम, वादा कसम सब भुला गेल गे सता भतरी सनम, वादा कसम। गोविंद कुमार जी हम पटना से देखते हैं, बट आप लोग पटना आइए एक वीडियो बनाने के लिए। पटना में हनुमान मंदिर पर बनायल जाए वीडियो की महावीर मंदिर कहाँ दिन बहुत फेमस है तो का प्रसाद सब भी। हाँ तो चलल जेतै एक दिन जरूर हम सब पटना आयब। अहाँ भोजन के व्यवस्था कऽ लेब, भोजन के फरमाइश झूना लाल जी कऽ देथिन, अहाँ अपने ओतऽ बना के रखब आ बस। की सादा खाना चाही, बुझ लियौ पटना में सादा खाना चाही। एगो कोन गाना रहे पटना में दू दू गो फ्लैट चाही? कौन तो सादा खाना भेलै आरो मिठाई चाहिए पर मिठाई। देख लियौ सरकार महंगा शूटिंग पड़ जाए, पटना नहीं बजाओ कहैया भात दालि पर में मिठाई चाही। अब बुझियो। हेलो सर, मैं सुमन आपका वीडियो रोज देखता हूँ, बहुत बहुत धन्यवाद सुमन जी। गोपाल झा डांस करके दिखाइए ना। अभी लाइव में कते अहाँ डांस देखबै, भरि दिन तऽ बेचारा मुजरा करिते है। कैलाश ठाकुर जी, दीपक जी हम बेंगलोर से छी, हमरा घर पर वीडियो बनाओ। बेंगलोर में बेंगलोर से छी ओतऽ वीडियो बनेबै, देखले वीडियो कते महंगा पड़ि गेलै, यानी भात दालि तरकारी पर मिठाई खेता। हाँ तैयार छी तऽ कहू झूना लाल के फ्लैट से हम भेजै छी की कहि दियौ कमेंट में भाई, ओहि हिसाब से हमहूँ सब कमान कस के चूना लाल का शादी हो गया है क्या? नहीं हो, चूना लाल जी के अखन विवाह नहीं भेलन हन और बाकी सबके में बियाहल सब ये एके गो बेचारा ई कुमार छथि। कद काठी तऽ अहाँ सब बुझते छियै कमीनापन के हाइट बेचारा के 3.5 फीट। 3.5 फीट 3.5 फीट छै, 4 नहीं पूरल। सर बियाह केना नहीं भेल है? 70 बार तऽ बियाह करे हो, आय तीन तीन गो बहु बैठल अखन तो बियाह नहीं भेल। बाप रे बुझह कहू तीन गो समय नहीं करे, चौथा तैयार अहाँ के बियाह नहीं हुआ देती सब। झूठे के कथी ले अहाँ भड़काबै छियै? कोई नहीं नाम के लेल पति छथि और कहू कर बाबूजी। आर के एडिटर जी पटना में दू दू गो फ्लैट चाही। ओ एगो हिनका लेल एगो हिनका लेल ओतै बुक करवा दियौ, हम सब तऽ कतौ रहि। अरे हम संतोष पागल ना है रे। सबका पति पत्नी का नाम बताइए ना प्लीज। सबके पति पत्नी के नाम दऽ देबै तब तऽ अहाँ जे छै गड़बड़ा देबै। उर्मिलिया देवी है या एकर बहू के नाम भेल। कथी नाम? उर्मिलिया देवी। उर्मिलिया देवी। कॉमेडी किंग प्लीज मेरा चेन्नई के बारे में कुछ बोल दीजिए ना। नहीं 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 नहीं, चैनल के बारे में हम कल तते ने लाइट आंख पर पड़ रहल छै जे कि यहाँ तो रोशनी से देखा नहीं रहल छै, देखाई नहीं रहल छै। फोफी जी का रियल नाम क्या है? फोफी जी के, फोफी जी के रियल नाम, फोफी जी अपने मुंह से कहता रियल नाम अहाँ अपन कहियो। हमर हां मुंह से खाली कहबै। कहियो हाय भाग जा ई नहीं निक चाहले। कहियो कहियो कहियो। हमर रियल नाम छै राधिका रानी। राधिका रानी जी छथिन। मैं एक बात बोलूँगा, आप लोग बहुत बहुत आगे जाओ। गौतम जी जी हम सब अगाड़िए जाए के बारे में सोचे छे, पछाड़ी तो हम सब तकबे नहीं के लिए। की हो एते दिन में हम सब अगाड़िए जाय छी, अगाड़िए जाय कदम बढ़ाले त आगुए बढ़ते जेबै। 4 गो भाषा सरकार मैथिली में हम सीख गेलिए। जतऽ जतऽ शूटिंग करे ला गेलिए मुंह ताकै छी कैमरा लऽ के ठाढ़ छी, ओतऽ से कल के अगाड़ी घुसकुन ने, अगाड़ी घुसकुन ने, कोई आयल तऽ है पछाड़ी हो ने शूटिंग ने देखाय पछाड़ी घुसकुन, अगाड़ी पछाड़ी, कोई कहलक एन्ने घसकुन ने, कोई कहलक ओन्ने घुसकुन ने, अगाड़ी पछाड़ी एन्ने ओन्ने, 4 गो भाषा, 4 गो बात, 4 गो बात। आ एगो जाले में ताले। मुन्नी देवी, मैं लुधियाना से वीडियो देख रही हूँ, मुजफ्फरपुर के रहने वाली हूँ, पूरे परिवार से देखती हूँ आपका। मुन्नी देवी बहुत बहुत धन्यवाद अहाँ के। अहाँ लुधियाना से देखे छियै, इहो लुधियाने से छथिन, पंजाब के कुड़ी छथिन ई, पंजाबी कनी में पंजाबी में बात कह दियौ मुन्नी देवी जी के, पंजाबी में कह दियौ। मुन्नी देवी छथिन। हां मुन्नी देवी जी सत श्री अकाल, तुसी केवे हो? ठीक हो? तो कमेंट जरूर करियोगा। कथि कत अकाल पड़ गेलै? अकाल मोगा में नै अखन की कहलियै हुनका? अकाल कहलियै कि से मुन्नी देवी जी तुसी सत श्री अकाल, थानू बहुत बहुत धन्यवाद जेड़ा तुसी कमेंट लिखया वा, बढ़िया तो बढ़िया कमेंट लिखो और सारे टीम नु शुक्रिया कर दे। केकरा गैर पढ़ल के झूना लाल जी सारे टीम तो बदल। चलो पंजाबी में बजलखिन हनी। ठीक बजलखिन। हाँ चलू दरभंगा के लहंगा लाला, अच्छा क्या सारी मधुबनी के कंगना, ओहो दरभंगा के लहंगा लाले आ मधुबनी के कंगना, रख ले हमारा दिल में गे गोरकी बना के अपन सजना, रख ले हमारा दिल में गे गोरकी बना के अपन सजना। वाह अभिषेक सिंह जी सीतामढ़ी में वीडियो बनाओ जानकी स्थान में। जी अभिषेक जी बहुत बहुत धन्यवाद, बढ़िया जगह के अहाँ नाम बतेलू। जन्मस्थली छै। हाँ सीता मैया के जन्मस्थली बहुत बढ़िया जगह छै और हम सब ओतऽ जायब तऽ भाग्यशालीए हैब जे हम सब ओतऽ पहुँचब और जरूर हमरा सब ओतऽ पहुँचे के कोशिश करब। और ई बढ़िया बात छै जे नया नया जगह पर में शूटिंग हेतै एकदम। हमरा सबके की बताउ दिक्कत सबसँ बड़का ई छै जे हर जगह जाकऽ शूट नहि कऽ पबै छियै, जे पब्लिक के बहुत ज़्यादा डिस्टर्बेंस रहै छै, एते ज़्यादा हो हल्ला भेल, शोर शराबा भेल, डिस्टर्बेंस भेल जे पूरा दिन शूट नहीं भेल, शूटिंग नहीं हेतै तऽ वीडियो बंद भऽ जेतै, रिलीज नहीं हेतै, फिर अपने सब कोना देखबै, चैनल पर तक नहीं पहुँच पेतै, नहीं पहुँच पेतै, ताहि दुआरे ओहि के चलते हम सब कतौ जाइ से अस्पताल जाइ छी। सर हम भी आपका वीडियो खुशी प्रदेश कहाँ गेलै? मैं मुंबई से देख रही हूँ। स्वाति कुमारी मैं मुंबई से देख रही हूँ। स्वाति जी बहुत बहुत धन्यवाद। दिल्ली बम्बई कलकत्ता कहीं भी रहो लेकिन अपन भाषा के, अपन बोली के, अपन क्षेत्र के कलाकार के सबके आगे बढ़ाओ। तब न कहै छै। हाँ अपन भाषा अपन मातृभाषा मैथिली सबके बाजू यो, चाहे रहू दिल्ली मुंबई या पंजाब कमाबू यो, मीठ बोली मैथिली पहचानियो भैया, भैया मीठ बोली मैथिली पहचानियो भैया, हो सबसा पावन यही धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसा पावन यही धरती पर मिथिला धाम यो भैया। खाली डीजे पर में डांस कर ऐसा पर डांस नहीं होइए। अच्छा झूना लाल जी एक बात, अहाँ जिंदगी में सबसे पहले सबसे ज्यादा खुश कहिया भेल छलियै? जिंदगी में सबसे ज्यादा खुश अहाँ कहिया भेल छलियै? सबसे जिंदगी में सब चीज से भरपूर भ जाइ छै। नहीं सबसे ज्यादा अहाँ खुश कहिया भेल छलियै? दिन भेल छलियै। कौन सा दिन? हमरा जे शादी भेलै तहिये हम सबसे खुश भेलियै। सबसे ज्यादा? हाँ, कनिया के देख कऽ सबसे दुख बुझो, कनिया के देख कऽ सबसे ज्यादा खुशी भेल। जखन ते सब सुख मिलै छै तखन ते खुश भऽ जाइ। सबटा डायलॉग तेहने रहैया हिनकर, कहलकै सब सुख मिलल तऽ खुश भऽ गेल। आ सबसे दुख आगू पीछू नहीं देखै छै बेचारा, एकदम ही फ्लाइट फ्लाइट। हाँ फ्लाइट डायलॉग हिनकर रहै छै, कहै नहि जे मैं झुकेगा नहीं। आ सबसे ज्यादा दुखी कहिया भेलियै? दुखी तऽ बच्चा ने तऽ बड़ दुखी होइ छै। बच्चा नहीं कहिया कोन एहन मोमेंट में, जेना शादी के मोमेंट में, शादी के समय अहाँ खुश भेलियै तऽ सबसे ज्यादा गम में कहिया भेलियै? गम में इएह समय में भेलियै, शादी विवाह नहीं भेल छलै तऽ कमरो कमरो बोआइत तोआइत छलियै, पागल के तरह जैते। कथी के बेचारा तहिया भेलै हिनकर पिताजी डेट कऽ भेल तहिया? नहीं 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 अखन ई कहलकै अपन दिल के बात ई कहै छथिन जे कतऽ बौआइ छलियै, जेना बौआइ छलियै पागल के तरह, पागल के तरह बौआइ छै, पागल तरह थोड़े अनेरुआ बच्चा जकाँ केना बौआइ छलियै? मोने नहि लागे, कतौ जाके बैस रहियै साइड में, सोचैत रहियै अब की कैल जाए। नहीं आ की मतलब सोचै छलियै मने मन? मने मने सोचै छलियै शादी विवाह नहीं हैत तऽ केना नहीं कटत, ओहि सबके अथी में टेंशन होइत रहै छलै बेचारा के। देख लियौ अहाँ जे कतेक ई दिल के बात कहि रहल छथिन, सब आदमी दुखी भऽ गेलखिन, सब कोना लागि गेलै। की आड़ि पर बैस कऽ खेत में सोचै छलियै, आड़ि पर बैस कऽ। विवाह से पहिले झूना लाल जी एतऽ ठाढ़ रहू ने अहाँ, विवाह से पहिले झूना लाल जी बहुत परेशान छलखिन, आड़ि पर बैस कऽ सोचै छलै बियाह हैत कि नहि हैत, आ केना जिंदगी कटत, केना जिंदगी कटतै अकेला। लेकिन जखने कनिया के देखलखिन तऽ फूल पर पूरा एकदम कली खिल गेलै। की सेवा करनाहर भऽ गेलै तऽ हम आब अहाँ एतऽ से घर जाइत हेबै तऽ मतलब अहाँ के सेवा पानी सब होइत। हाँ ताहिमे कमी नहि छै, ताहिमे की कमी करतै। मतलब कनिया जे छै से पैर हाथ दबाबै छथि ने बेन कहल अपने दबैत रहै छै। नहि बुझियौ देखियौ जाय से पहिले सब चीज तेल करबरा के राखी सब मिल के चुप करवा दे बेचारा दिल के बात कह रहल छै ने जा चुप हां ओकरा हम एते मानदान देबै त हमरा नहि अरे बस करू यार उ सब कहै कि गोर लागै छी हम नहि बोलू नहीं कहां कोई लिखलखिन आप नहीं बोलू बेचारा कह रहे पटना में दू दू गो फ्लैट चाहिए ओनाहिते थोड़े कह रहले हन। एक गीत झूना लाल जी से की लिखलखिन हन झूना लाल जी आप काफी अच्छी एक्टिंग करते हैं फुल कॉमेडियन है आप अहाँ के कोई हाफ लिखबे नहीं केलखिन हन फुले लिख देलक बुझियो फुल लिखलखिन हन अहाँ के। अच्छा अपना सब चले के छै शूटिंग करे लगे जे फिल्म जे बनेबै अपना सबके सबसे पहिला सीन जे हेतै ई हेतै मुस्तफापुर में और हम सब जे रुक ने सबसे पहिला लोकेशन सुनियो अपन सब जे मैथिली फिल्म शुरू करबै सबसे पहिला फिल्म हेतै ट्रेन लूटऽ वाला मुस्तफापुर में। अहाँ के ओतऽ पहुँचे की है अहाँ स्टेशन पर छियै तऽ अहाँ की कहबै टिकट काउंटर के मुस्तफापुर मुस्तफापुर के टिकट ल लेबै तऽ दोसर जगह पहुँच जेबै तब तऽ लोकेशन पर अहाँ पहुँचे नहि पेबै। मुस्तफापुर मुस्तफापुर अब जेना कि अहाँके हम फोन करब मौसा कहाँ छहक से मुस्तफापुर आबऽ हाँ आ अहाँके देखल नहि रहतै तऽ केना पहुँचू ओतऽ तऽ नंबर रहै छै ने लिखल नहि गाँव के नाम नहि कहबै जेना कि अगर हिनका से पूछै छी हमरा ओतऽ जेबाक ये की कहू पूछियो मुसाफापुर आ ओ कहै छै मुसाफुसापुर मुस्तफापुर तऽ लोकेशन मे ताकिते रहि जेतै यौ। तऽ दर्शक बंधु हम सब एनाहिते बस आपस में मस्ती करैत रहै छियै झंडा के बेला और करनाइ जरूरियो छै जी कियाकि पूरा दिन जे छै से बुझियो हमरा सबके शूटिंग में एकदम बहुत ज्यादा थकावट भऽ जाइ छै सुबह से लऽ कऽ शाम तक शूटिंग केनाइ और ओहिमे हंसबे बजबै नहि तऽ ओ केना थकावट दूर हेतै जी ताहि दुआरे हमसब तऽ एक इएह कलाकार एगो परिवार के अंग भेलै हर हमेशा साथ रहै छियै और आपसे में लड़ाई झगड़ा आपसे में हंसी मजाक आपसे में सारा चीज होइत रहै छै की एकदम जब रहै छै एतबे गोटे साथ में तऽ केकरा साथे की केकरा साथे की हेतै। तऽ हमसब भाग्यशाली छी कि हम सब गोटे एक साथ में छी और अहाँ सबके आशीर्वाद रहतै तऽ एक साथ हमसब रहबै और एनाहिते बढ़िआँ बढ़िआँ चीज बना कऽ अपने सबके बीच में दैत रहबै। अपने सब जते गोटे चैनलसँ जुड़ल छलहुँ सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। एनाहिते अपने सब जे छै से अपने सबके बीच समय समय पर हमसब लाइव आयल करब और हमेशा दिल के बात शेयर होइत रहतै। हमसब बहुत जल्दी फिल्म के एगो शुरुआत करब और फिल्म के जेना जेना जे चीज हेतै ओकर गाना रिकॉर्डिंग हेतै ओकर कहानी हेतै ओकर लोकेशन तय हेतै सारे बारे में अपने सबके अपडेट दैत रहब और अपने सबके बीच में लाइव अबैत रहब। दर्शक बंधु तब तक हमरा सबके जाइके आज्ञा दिअ और जे एपिसोड हमसब बनाबै छी जे वीडियो हमसब बनाबै छी ओकरा अपने सब खूब लाइक शेयर और चैनल के सब्सक्राइब कऽ लेल करू और जे ओकर बेल नोटिफिकेशन जे यऽ बेल आइकन जे छै ओकरा जरूर दबा देल करियौ नोटिफिकेशन ऑन कऽ लियौ ताकि हमसब जे कोनो वीडियो बनबै छी तऽ अहाँ सबके स्क्रीन पर में एतै और अहाँ सबके पता लगतै जे नवका वीडियो एलै हन। बहुत गोटे तऽ पुरने वीडियो देखैत रहै छथिन और हुनका पता नहि लगै छै कि जे आइ नया कोन बनेलियै हन। ताहि दुआरे अगर नोटिफिकेशन जे बेल आइकन छै ओकरा दबा कऽ नोटिफिकेशन ऑल ऑन कऽ देबै तऽ ओ जे भी वीडियो बनेबै तऽ ओ स्क्रीन पर आबैत रहतै और अहाँ सबके पता लगैत रहतै। तऽ अपने सब जरूर जे छै से ओकरा नोटिफिकेशन ऑन कऽ लेब और हर दिन एक नया वीडियो बनेबै और अहाँ अपने सबके बीच एतै और पूरा परिवार के साथ अपने सब आनंद उठाबैत रहबै। कोनो गिला शिकवा हेतै तऽ अपने सब क्षमा करब बस आशीर्वाद एनाहिते बनेने रहब। इएह के साथ शुभ रात्रि शुभ good night good night good night सब गोटे के गुड नाइट जय मिथिला जय जय मैथिली।